गे गे अरे ये ज्यादा दर्द होई है आय ओ या बुझियौ करै छी दिवाली के तैयारी हमरा कनिया के छै होनहारी ओ हम करै छी दिवाली के तैयारी हमर कनिया के छै होनहारी हमरा कनिया के पेट में 6 महीना के धिया पुता है ताहि दुआरे पूरा घर के झाड़ फूक हम अपने से केली हन आय झोल मकड़ा एते लागल रहे जे जे केना हम दिवाली मनेतियै का ताहि दुआरे सब चीज हम झाड़ फूक अपने से कऽ रहल की करबै बेचारी दुजीबा जान है तऽ ओते ओकरा नहि हम वजन दिअ चाहै छी का सब काम अपने करबै हम सब अपने काम करबै अगर कुछो भऽ गेलै भीड़ कुभीड़ बेचारी उठेतै धिया पुताके दिक्कत भऽ जेतै आँय की करैत रहै छी अहाँ चौबीसो घंटा किया अहाँ निकलि गेलियै घरसँ बाहर अहाँ तऽ पंखा तरमे रहितियै ने आँय यो पंखे तरी में रहिए ने हम कहली कि हाँ सुनू ना कहू ना कहू ना अरे हम कहै छियै जे पंखा लगसँ नहि हटू छाड़ा गर्मीमे उजबुजा जाइ है पेटमे बुझलियै ओते भी गर्मी अखन नहि लगै छै कहली कि जानिते छियै जे अपना घरमे केओ छै नहि हाँ असगरे अहाँके देखै छी परेशान होइत अगर हमरा धिया पुता भऽ जेतै तऽ अहाँ खाइ लए बनेबै असगरे कि छौड़ाके गुह तर खिचबै आ कि मानि कऽ चलू हमरा एते अथी बना कऽ देबै पथ पानि बना कऽ देबै की की करबै असगरे तही सब सोचि समझि कऽ कहलियै की से अहाँके कहै छी हाँ हमरा नैहरा जाय दिअ बुझियौ केहन बात अहाँ कऽ रहल छी का आँय ए अहाँ लगमे रहै छी तऽ एकटा हमरा भरोसा रहै है जे बहुत लगमे है बेचारी आँय रे अहाँ से कोनो काम नहि करबै आब अहाँ बैस कऽ जे है आराम करू आ हमही सभटा काम करबै खाना पीना नीक बेजाय छौड़ा जे होतै अहाँके ओहि समयमे गैर तर हमही खींचबै हमरा ई सब नहि नीक लागैए अहाँ मर्दाबा भऽ कऽ हमरा सामनेमे ई सब करै छी आ हम बैठल रहै छी तऽ हमरा केना दिन बुझाइत रहैए आ ओइसे भी अपना घरमे कोइ महिला नहि ने छै आ होइवला समयमे महिलाके जरूरी पड़ै छै बुझलियै एगो महिला महिला लगन रहनाइ जरूरी भऽ जाइ छै अरे अहाँ केहनो भेलियै तऽ घरवला भेलियै ने अहाँ थोड़ी हमर बात अरे बुझबै। बुझलियै बात हम बुझलियै अहाँके जे है मन है तऽ मायके मंगा लिअ बहिनके तऽ पर मंगा लिअ लेकिन अहाँ ओतऽ नहि जाउ केकर नजर केहन होइ है के देखलकै हन आँय केकरो नजर लहिरा में कोई केहनो नहि नजर लगा दे तऽ धिया पुता जे नेछा जेतै ना हँ हँ पाँच गो जे हमर बहिन बियैलै तकर धियापुता नहि ने छैलै अहाँके धियापुता निछा जाइए हम कहि दै छी अहाँके हमरा जाय दू नैहर बुझलियै किएकि पहिल बेर छियै ओइसे भी अरे माय लगन रहबै तऽ माय तरी घटी बुझै छै ने बहिन सब रहतै हाथे पाथे सब मिलकऽ कऽ देतै आ एतऽ जे दरदसँ छरपटेबै आ हम नहि रहबै अङ्गनामे मानि कऽ चलू आ ओहो भी मरद छियै ने अहाँ की बुझबै मौगीके बारेमे जे केना धियापुता होइ छै की होइ छै नहि होइ छै हैं? अहाँ ज्यादा हमरा नहि समझाउ बहिन के मंगा लिया बात खत्म करू नहि जाइ छै जल्दी। बहिन हमर ओकरा नहि छै फुर्सत ओकरा धिया आशा मैडम से बात कऽ लेलियै बौआ रे आ, हाँ बाबू आशा मैडम भेंट भेल छलैया आ, की हाँ। की सब बतियेलक ओकरा से कहलियै कि हाँ। एक रत्ती आबि कऽ हमरा पुतोहु के देख लियौ हँ तऽ कहलकै कि ठीक छै हम अबै छी हम देख देबै कोनो दिक्कत नहि हेतै काका तऽ वएह दुआरे तऽ कहि रहल छी एतऽ रहबै तऽ अहाँके डॉक्टर से हम समय समय पर देखेबै जांच पड़ताल करबै अल्ट्रासाउंड करेबै आँय अंडा आनि के देबै आँय? हाँ, हाँ, ओहिके बाद जे है नारियल पानी से पिएबै से कहलकै। छड़ा गोर भूरा होय के चाही तोरे नहीं दे माथा घुरमल घुरमल केस रहे के चाही ओकरा आँय? एकदम एकदम बुझला कि नहि बुझला सुन ना बाप ई दुनू तऽ अलगे बताह भेल छै जे अलगे बताह की भेल भेलै छै। की भेलै से आँय? आँय कत के बता भऽ किया नहि हमर बात के बता भऽ गेलै? आशा दीदी कखन अबै छै से पता यऽ जखन दर्द उठऽ लगै छै ओकरा रुपैआ बनबै के रहै छै तखन ओ आबै छै आ लऽ कऽ चलि जाइ ई तऽ गाँव में रहतै ने ओ आँय? गाँवमे अरे रहतै। 5000 रुपया कहलियै कि अहाँके देब हम 5000 रुपया कहलकै कि ड्यूटी जाय से पहिने सब दिन आबि कऽ हम देब या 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 आँय? बुझियौ अहाँ एतऽ हम एतऽ नहि रहि सकै छी बाबू देख कोई लहिरा जेबै देखै छ हां मौगी के उहे पाँच कथा हजार लहिरा कोई जाब हम नहीं रा ओते पर धिया पुता बाप रे बाप रे बा एकटा पहिल पहिल जन्मासुत हमरा ई डीह पर भऽ रहल अछि आय आ तब जे छै है कनिकबो लाज नहि होइ छै पहिल धिया पुता अपना डीह पर हेतै हाँ आ कि माय बाप के डीह पर जाके अत्ता जे होतै तऽ बुझबै कि घर के घरवास भऽ गेल तब आँय आँय, दुनू के दिमाग नहि काज करैया हैं आ ई औरत के बात औरत समझै छै कि मर्द समझै छै से कहू बुझियौ। जखन देखै छियै परसौती होइ छै तखन पाँच गो महिला ओकरा घेरने रहै छै ओकर आगे स्वागत करै छै ओकर मौगिया के बच्चा के अथी निकासी कराबे अबै है मर्दबा सबके नहि है जखने दर्द उठतै धाय से यहाँ के हम पेट धो लेबै। हाँ। बाबू हमर टांग धो लेतै। तब की आ तोरा धिया पूरा भऽ जेतै। हाँ भैंसी छियै हमे, जे एगो हाथ धयने रहम एगो टांग धयने रहम, है ना, आ धिया पुता ससारैत रहम। बुझियौ तऽ एतऽ पर नहि है महिला सब, तऽ हमसब की करबै? दुनू बापे बेटा ने करबै। हाँ यौ बात अहाँ किया नहि हमर समझै छी, किया नहि समझै छी यौ? जनमास घुरती ने जब औरत के जब बच्चा होइ छै बहुत ओकर हेराफेरी होइ छै, जे अहाँ सब नहि बुझबै। महिला के बात मैले बुझै छै। है। 6 दिन छठिया है, चुपा, चोरी घर में चुपा। संगे एगो औरत रहै छै। एकरा नहि बुझल छै, अहाँके हमरा बात सब बुझल छै। हाँ। हमरा बुझल छै ना। हाँ, आँय? हिनकरा बुझल छै। छौड़ा सोरी घर में इहे रहथिन हमर हाथ बाबू। पैर धोते। हाँ। एकर बात नहीं चले वाला है। नहीं अपने चलता। दुआरे बौआ रे, करबै। तों जे जनमल ही तऽ कोइ छलैया? उएह ने आँय? कहलियै। हम अपने सबटा केलियै तखन तो जनमल ही। उएह ने कहली। आँय? जा तू जे है दोकान में से हाँ। उजरा धागा, हाँ, एकटा ब्लेड लंका वाला, हाँ, करुआ तेल के करुआ तेल, शीशी, हाँ। है ना, ई सब ओरिया के राख। हाँ। आदि गुड़ सेहो लऽ लीह। हाँ। कखनी हेतै की हेतै तऽ कोनो गारंटी नहीं है सबटा है ना? पहिने, हाँ। हाँ, पहिने व्यवस्था कऽ ई लेबै। सब व्यवस्था कऽ लीह। अच्छा ठीक छै। है ना? आ 7 मोगी के सरदार छै, 7 मोगी के सरदार बनै छै। बुझा। हम एतऽ नहीं रहम से सुनि लिअ कान खोलि कऽ। हम देख। जयबै लए हम। मौगी एक नंबर के जीती है। बाप रे बाप। एकरा बजे दे, एकरा बजे दहक, जे कहतै से थोड़ा होतै, हम जे करबै से अपना सब से होतै। बौआ के फुदना सेहो लऽ लीह कऽ, हाथ में के प्यार में के आ डरा डोर जे होइ से है ना। नहि होइ छै तऽ दोकानदारेसँ पूछि लेबै जे बच्चा जे जनमै छै तखन के, हाँ, आ ओहिसँ पहिने के कथी कथी सब होइ छै से सबटा हमरा दऽ दिअ। ठीक। ठीक छै। हाँ, तो कहुना कऽ के मना भागि नहि जाओ। कहीं बुझली? छाड़ा होतै तऽ ओकरा की नाम रखबै? अच्छा पहिने हुअ दही ने तखन। अच्छा ठीक ठीक है, ठीक है, ठीक तोरे है। तोरे से मिलल जुलल नाम राखि देबै। हम तऽ कहै छियै तोरा नाम से अटैच होइके चाही हमरा बेटा के नाम। हमरा से? हाँ। कथी तऽ राखबै नाम? ओकरा की नाम रखबै? हमर नाम भेलै घंटी लाल। घंटी लाल। हाँ। तऽ ओकरा घंटी लाल तोरा की हिसाब से मैचिंग करतै, ओहि हिसाब से बैठाबे पड़तै ना। आँय? अच्छा कोनो बात नहि, कोनो बाद में सोचि लेबै, बाद में। पहिले होय दे, है की? हाँ, हाँ। जा। आबै। चरा पे लिख दे तू नमवा। की दोस्त? की मनसुखा कतऽ घूमैत रहै छै? अरे एनिये गेल छलै गाँव में घूमे ला। कह की हाल समाचार? हमर तऽ ठीक है। अरे आब तऽ बूढ़ भऽ गेला, दाढ़ी में सब पके लगलो। आब जब सदा चाहबै कि हम जवाने रहू से हो सकै छै? से तऽ छैहे, हाँ? हाँ। अब चाहबै दोबारा हम विवाह करू से हो सकै छै? नहीं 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 नहीं। आब नहि कुछ होय वाला छै। की बात कह न? कहलियै ढोरबा के देखै छियै तऽ बड़ा हमरा शरम लागैत रहै एखन। से किया? मर्द हो के मौगी वाला जे काम धंधा करे है, कते खराब काम करे है। ओकर घर वाले मान लिअ डिलीवरी पर्सन है तऽ घर वाले के नैहरा ने भेज दिते। हाँ? से तऽ छै, ओकरा घर में पहिला तऽ कोई बच्चा है। महिलो आर नहीं है कन। पहिला बच्चा है तऽ ओकर पहिला बच्चा माइयो मरि गेल है, ओकर बाप है बेटा है दुनू है, ओकर बहू है कन। हाँ। तऽ फेर ओकरा के देख रेख करते धिया वएह पुता ना। होते तऽ? आ महिला वाली बात है, तो पहिला बच्चा, पहिला बच्चा तऽ ननिहले में वही बच्चा के की? हाँ, हाँ, से तऽ ओते हेबे हो करी। जेतै। से नहीं भेज के घर वाले के तब रखने है, अपने सब चीज कर रहे है, नुआ से लत्ता से चूल्ही से चौका से बर्तन से बासन से खाना से धोर। सब करे अपने मोगिया सब के दिन तरह। से मोगिया रहि गेलै। लक्षणो जेहने सएह है। बाप तेहने बेटा है, बुझलियै? बापो तेहने सी नंबर के मोगिया आ बेटो सी नंबर के मोगिया है। आँय, औरत के दर्द औरते बुझि सकै है, मर्द कहियो नहि बुझि सकै है। मान के चली कखनो ओकरा दर्द होतै की होतै नहि होतै तऽ ओकरा फेर डाँड़ के धरतै, के ओकरा देखभाल करतै? मर्दाबा भऽ के जेतै ससुर भऽ के पकड़ै लए, श्याम भऽ के जेतै पकड़ै लए? पता माल जाल है जे लोग कतौ कुछो कऽ देतै। पता नहि नहि कथी करे। संस्कार एकरा सबके दिमाग में कथी चले है नहि चले से नहि दोस्त, जानि। समझाई ने ढोरबा के। धूर, हमरा भेटतै तब ने समझेबै। हम हम तऽ तऽ ओतऽ नहि- घर पर जाके ओकरा समझेबै आ कहबै केहन पतित बेला जे बेशर्म सब है। मान के चलू भौजाइ रहितै, बहिन रहितै, कोइ रहितै तऽ रहितै तऽ कोइ बात नहि, हँ बहिन है भौजाइ है देखभाल करतै। आब अकेले है कन महिला, ओ अकेले कखनी की हेतै नहि हेतै केकरा खोजतै? खैर छोड़ ई बात, चल ना दूरा पर बैठा ताश खेलब। धूर, हमरा पास टाइम नहि हो। कतऽ जाइ छी आब। जेबही? तू कहली तऽ हम ढोरबा से भेंट करबै ओकरा घर पर जाके, बुझली? ओकरा जाके तब हम बढ़िआँ से बेइज्जती करै छियै आ तब ओकरा कहबै कि भेजतै बहू के नहिरा, ओतऽ रहतै माय रहतै बहिन रहतै भौजाइ रहतै सब देखभाल करतै। आ ओतऽ कुछो हेतै तऽ ओकर जिम्मेवारी रहतै ने। आ यहाँ पर कुछो हेतै तऽ जच्चा बच्चा के तऽ एकरे दुनू बाप बेटा के फंसेतै लोग। होबे की? करतै की। वही ना कहै छियौ। ठीक है, तो चलै छी। ठीक छौ, जो। के दाइ की करिए, बुढ़वा कहलिए खाय छीट देवला दोकानदार खेत के में। 500 रुपया दऽ देलियै आ कहलियै सब सामान जुटा कऽ रखै लए, कतऽ रखबे जाइ करतै। छथिन? अरे कतऽ जायब, गेल छलियै कने दोकान पर। दोकान गेल छलखिन? हाँ, हाँ। किया? अरे कनिया के जन्मासूत हुअ वाला छै ना। हाँ। हाँ, तऽ हमर बेटा कहलकै जे बाबू, हाँ जन्मासूत भेलाके बाद आ जन्मासूतसँ पहिने जे सामान सब लगै छै बच्चा हुअमे सबटा सामान दोकानसँ आनि कऽ राखि दहक कखन कोन सामानके जरूरत पड़ि जेतै तऽ गेल छलियै दोकानदारके 500 रुपैआ बुढ़बा छथिन आ दोकान पर कैला गेल छलखिन पुतहु के नहिरा जाय देथिन हिनसा मरऽ छथिन आ मरऽ थोड़ा ही जाने लेडीज के की चाही आ नहीं चाही आ ओ तऽ अपन नहिरा पर जतै तऽ माय होतै भौजाइ होतै बहिन होतै सब कऽ धऽ देतै नीक सन के आँय धिया पुता ओना मामूली बात है हो ना आँय डगरिन के बोलावे के पड़े डॉक्टर के बोलावे के पड़े केने केने जाइथिन आँय ओकरा हल्दी गुड़ टाइम से पीस के देबे हे, चाय बना के देबै। हमरा भाषण नहि दऽ अपना बुझै छह हैं कोइ आकि माँ। जखन पेटमे बच्चा होइ छै तऽ जन्मके समयमे चलि जाइ छै मायके दुआरी पर जे है से हँ नोचै लए तऽ जायब ने कथी लए जेबह? हमर सबके कथी लए सास जेबह? ससुर हमर सबके घर वाला सास, बुझने के सासुर। छै बुझै छै जे हमरा से नहि सम्हरे वाला अपन नहिरा में लोक रहै छै तऽ खुलि कऽ माय बाप के हाँ। सबटा बात कहलक तें ने तऽ सौंसे कैलक तें ने सौंसे गाममे लोक कहने फिरै छै हँ एहि बेर जे बच्चा छला पेटमे तऽ गाममे लोक की बजै छलै कथी कहै छलै कहै छलैया जे फेर हाँ। मौगी के पेटमे बच्चा छै हाँ। एकरा कथी छै छने छने बियाइ छै आ चलि जाइ छै नैहर ओहिठाम जाकऽ बच्चा दै छै बज्जर खसक धऽ के बज्जर बुढ़बा के खसक। कैपेसिटी नहि हन बोले के एको रत्ती आँय दिमाग सठियाइए गेल हन कथी सठिया गेलैया हम कहै छी हमरा बेटाके पहिल बच्चा हेतै अपना डीह पर हेतै आँय तऽ डीह शुद्ध हेतै जए बेर बच्चा हेतै तऽ भेज देबै चलि जो नैहर आँय? केहन छथिन बुढ़बा ने सास है घर में ने ननद है ने दाई है ने दियादनी है आँय? एहि मौगी के मार देथिन एता पर रह के है आँय? तऽ सास नहि छै तऽ ससुर छै ने ससुर, हमरा हाँ, सबटा ज्ञान छै बड़का एकरा ज्ञान है, बोले के अथी हमरा तऽ हैये नहि है। हमरा कनिया के जे धिया पुता भेलै हँ तऽ भटसँ की केलियै एकटा अथी घेर देलियै हाँ। आ अपनेसँ सब व्यवस्था कऽ कऽ अपनेसँ छौड़ा हमर जन्मलै हाँ तऽ मौगियाबा तऽ छेबे करथिन आँय? फेर हे कहि मौगी दै के छै, खोजैके मौगिया कोन हवा, जरूरत मौगिया हवा है? नहि कर। साड़ी पहिर लेथिन आ चूड़ी पहिर लेथिन आ सिंदूर भरि नहीं मांग कऽ के खाड़ अपना घर में बाल बच्चा के लेल अगर साड़ी आ साया ब्लाउजो पहिरब पहिर लेबै हैं? हैं? पहिर लेबै बुढ़बा जाय देथिन ना नहिरा केहन जाय छथिन देथिन। आँय? एक रति बजबै लए जाइ छै कोनो काज के लेल तऽ हमरा तऽ फुर्सते नहि अछि किया हैं? हम दोसरे के काज लागी छियै हमरा अपने माल जाल है घर द्वार है बाल बच्चा है तकरा जाब देखे किलो के नौकर छै जे घरे घर जाके बच्चा कऽ ही देबै। ठान हेतै बुझलक हमरा डीह पर आ एते छ ने तऽ जे दिन जन्मतै ने हँ। हँ तऽ बजबै लए आबऽ आबि कऽ कनि कऽ दिअ हम नहि आए वाली हँ, तऽ छियै ताहिमे हम नहि कोन अबै जरूरी है हमरा आबे के तऽ ओहि लए ने कहै हमरा छियै जे नहिरा उपदेश जाय दै छै देथिन आँय जेना ई जनमै लए जाइ छथिन नहि तेना हमहूँ भेज भगला कि नहि भगला कहल अकेले हम की सब करू आँय गेल छलियै सठौरा के दवाई खरीदे लए बाजार हाँ मोगिया आदमी मरद हो के मोगी वाला काम करे ना सथौरा के दवाई कर द सथौरा बना के दऽ दहक आ पोत पहन कर रह ओ केनको शर्म लागै छ अरे कथी भेलौ रे कथी भेलौ आँय कथी भेलै भैया देखक भैयारी छ नीक बात कहबह देखक घरमे कोइ महिला तऽ है नहि माय मरि गेल तू छक तोर बाबू छै अगर मर बन जेतै कुछ भऽ जेतै कनियाके तऽ की तू दुनू मिलके करबह तऽ किया नहि करबै हम किया नहि करबै रे तुमको ओकर शोभा पति दै दे छौ। देलियै हम माला तू घर वाला से ठीक है तू कह ले भग हाँ। ससुर है ससुर जाके पकड़ दे पकड़ते ओहि समय में जाके ओ किया केनको नीक लागै छ हम पकड़बै अकल कतऽ गेल घास चोरे अकल कतऽ गेल घास चोरे आँय हम सासुर में जाकर रहू रे अपन आज पाठ छोड़ खा तू गोदरा जेबक भौजी के भेज दहक नैहरा में रहते वहाँ पे भौजाई है भाई मैं है सब कुछ है बहन है सब कोई है सब देखते हुए पे आ वैसे भी पहला बच्चा ना नैहरे में होइ छै तऽ नीक रहै छै चलो कि नहि वहाँ पे हाँ। सब है देखभाल करे हम वाला। चाहे छी कि नवका डीह जे लेलियै हन ओहि डीह पर जे संतान के जे अथी होतै जनम तऽ बुझियौ हमर अरे घर के घरवास यार। भऽ जेतै एकटा घर हमर शुद्ध भऽ जायत ताहि दुआरे ओकरा रखने छियै अरे ओ बेटा तोरे रहता बच्चा तोरे रहता फिर तू ओकरा दिन करवा के लऽ अइहक जन्म भऽ जेतै दिन करवा के लऽ अइहक अपना घर डीह पर हँ बुझियौ एते बड़का उमर भऽ गेला हमरा सबसे बड़ सब तैयो अकल नहि छ हँ हमरा सबके सिखाबे पड़ै छै हमर जे पितिया साउस है हँ आँय हँ पितियान साउस हाँ से एक नंबर के हाँ का हाँ की डाइन है का अरे जा अगर हमरा बहू के देख लेलकै या झक्के में त कहीं को नहीं दे जाको राखे साइया तो मार सके ना कोई आ बाल ना बाका कर सके सब जग बैरी होए जकरा रखवाला ऊपर वाला छै ना तो कोई डाइन जोगिन तंत्र मंत्र विद्या नहीं कुछ कऽ सकै छै बुझल कि नहीं भगवान पे सौंप दहक आ भौजी के भेज दहक नहीं रह ओते रहते बात मान अइ फिर बाद में कुछ भऽ जेतै ना तऽ से कहिया कि कोइ हमरा समझेलक नहि, कोइ हमरा दिमाग नहि देलक। अरे एतऽ रहै है तऽ टाइम टेबुल हम ओकरा चाय दै छियै, पानी दै अरे छियै, ओतऽ दवाइ रहि के खुआबै कऽ सकै छियै। छहक। बौआ के कोन कोन दवाइ फायदा करतै, विटामिन ए, विटामिन सी, देह बलंटगर होइके चाही है सब ना? दवाइ इलाज करवा के ना। आँखि जे है लम्बा अथी ढेला सन के होइके चाही, केश घुरमन घुरमन होइके चाही, मुँह जे मुँह जे गोर भूराक होइके चाही। तऽ सबके हिसाब से सब चीज रखने छियै। सबुरदाना लेलियै हन, अनारदाना से लायल छियै, नारियल के पानी वाला से टाब लेलियै हन। हमरा तऽ बुझ पड़ल ओतऽ ना। ओ सब मिलतै। हमरा तऽ बुझ पड़ल तू सब डॉक्टरी के तू ही पढ़ाई पढ़ लेलक हन। देख देख तू ही पढ़ लेलक हन। रे फेसबुक में देख देख के हम दवाई कहै छै ओकरा। दैब फेसबुक में रे देख देख दैब, स्वाद एहने एहने इंसान फेसबुक में देख देख के मारल जाए है, मारल जाए है, मारल ओ, जाए है। ओ ई फेसबुक के चक्कर में नहीं पड़ा आ जाके भेज दहक कि वहाँ पर सही तरीका से इलाज विलाज करबे तऽ माय बाप सब रखते वहाँ पर। कथी ला तू ऑनलाइन के चक्कर में पड़े छ? अच्छा ठीक है, ठीक है, जेहन होतै तेहन देखल जेतै का। हाँ, लेकिन तऽ अखनी फिर नहि पछताबे का। जाइ छी एखन ढोरबा के कहै ला। ढोरबा, ए ढोरबा, के छियै? अरे बाहरा निकलू ना, अंदरे से कहै छी के छियै। ओ मंगल बौआ। कहाँ गेल ढोरबा? पता नहीं कतऽ गेलखिन हन, कहाँ छथिन कते देर से अंगना में। आइए, जब अहाँके एहन अवस्था है, दूजीवा जान छियै, तऽ फेर यहाँ पर की करै छियै? आँय, अहाँके तऽ नैहरा जाइके चाही ना। ये बौआ केकरा कहै छी? आँय, हमरा घरके लोकके दिमाग कहाँ छै? ई सब किया सोचतै? हम अपना घरवलाके अलगे कहलियै, ससुरके अलगे कहलियै जे एहि अवस्थामे एगो औरत हमेशा रहनाइ जरूरी रहै छै कि नहि रहै छै? उहे ने एकर आँय? माय रहितै, बहिन रहितै तऽ कोनो कोइ दिक्कत नहि चलते, जे कोइ छै औरत हमेशा एकरा साथ में रहै छै, पास में हम रहै अपना छै। माइयो- बुढ़वा ओकर बेटा की करतै ई अवस्था में? आँय? उहे बात ने हम अपना मायके कहली तऽ हमर माय कहै छै एतहि चलि आ दाइके। बहिनके कहलियै तऽ कहलकै हमरा धियापुताके परीक्षा हैत, ओहि समयमे हम नहि रहब। तऽ हम कहलियै जाय दिअ, माय लगमे रहत, अपन चौबीसो घंटा देखभाल करत। हाँ, अहाँके कहै छी एतऽ से नीक है जे ओतऽ चलि जाउ नैहरा में। नैहरा में सब दिसन से सब देश देखत, बुझलियै? बच्चा के कुछो होतै चाहे अहाँके कुछ होतै तऽ जते माय अहाँके कदर करत तते दोसर कोइ नहि कऽ सकैया। माय के परतर दोसर नहि कोइ कऽ सकैया। ये बौआ, ये सिखबै सिखबै तऽ अपना ससुरो के सैयो के हम आरिज बुझू भऽ गेली। धुर। कते कहै छियै, कहै छियै दुनू एके ठाम जे है, हम अपने सठौरा बनायब, हम अपने धिया पुता के अरे जतब। जेहने बाप तेहने बेटा, जेहने थारी तेहने लोटा, दुनू तऽ एके चटा पटा है। केकरा कहबै अहाँ? एकटा रहल कि बाप नीक रहल तऽ बेटा खराब रहल, बेटा नीक सब रहल तऽ बाप सामान खराब रहल। ओरियान कऽ लेलियै। हाँ, की बात छै रे? छठी भेलै रे, एखने चलि एला आँय? हाँ, है, मिठाई तोरा सबके खाइ लए कनिको लाज शरम नहि होइ हौ? कथी? कनिको विचार नाम के चीज नहीं है की? पुतहु के जब एहन अवस्था, भरल पेट बच्चा है, तकरा नहिरा जाय देबह ना? यहाँ पर तू छठियार के डोरा डोर तू नोते छह, देने जाइ छह। बाप रे, आँय? चलि एला आब अंगना तक, चलि एला अंगना तक। बाप रे, रे, ठीके ने कहै रोड छै। पर तऽ बेइज्जती करिते छलै रे, तोरा सबके करेज किया फटै छौ? अरे आँय? करेज फटे के बात नहीं है, ई पहिल बच्चा है का, नहिरा में रहते तऽ ठीक रहते। यहाँ पर तू सब एकरा देखभाल करबह की करबह तू एकरा? जाहि दिन जन्माशुट हेतै ने, हाँ। एते चिंता छौ, हाँ। तै दिन तू तोरा बजा हम किया आबै? काज छै महिला के, महिला रहते, मर्दावा रहते। हाँ, तऽ अपना माय के पठा दे, अपना से बहू के बात पठा नहीं छै, दे। ओ अपना माय तर जेतै, ओ अपना भौजाइ तर रहतै, अपना जिद बहिन पर तर रहतै। जे देखियौ ने, जेतै। जिद पर जेतै रहल किया छै। नहि? अरे जिद पहिल पर रहल बच्चा छै। छै हमर, डीह नहि शुद्ध हैत। बीस आँय? शुद्ध होय। एक बेर हेतै तऽ फेर तऽ हेबे करतै, एता कोन दिक्कत है? ये बौआ, हम मरियै तऽ मरियै, हमर जान चलि जाय तऽ चलि जाय। फेर की बुझलियै? फेर मरऽ के लेकिन बात हिनकरा फेर दुनू मरऽ के बाप बात बेटाके करै बचन छै। नहि जाय। है है आशा से बात कऽ लेने छै अरे डॉक्टर आशा से से बात करू चाहे आँय? विपाशा से बात करू, एकर जच्चा बच्चा दुनू के खतरा छै ना, जानलेवा छै केना फेर कुछ भी खतरा, भऽ सकै फेर छै। खतरा के नाम लैया। तऽ तें ने कहै छै, यहाँ रहबा तऽ कुछ ने कुछ भऽ जे जेतै। नहि से ओतऽ भऽ जाइए। रहतै तऽ ओकर जिम्मेवारी रहतै, एकर माय बाप के जिम्मेवारी रहतै। एतऽ अगर कुछ होतै तऽ फेर तोहर जिम्मेवारी। नहीं, ठीके पूरा कहै गौआ छै। के जिम्मेदारी हेतै। बुझी। पूरा गौआ के पूरा सर्व रोड पर निकलै छी, कहलहुँ ने, जतऽ नहि छै ततऽ सबटा समझै एतबा बला, नहि छै कनिया के समझै किया ने भेज दै छह, पुतहु के किया ने भेज दै छह, माय लग हेतै, बाप लग हेतै। बाबूजी के शांति दिमाग से सोचथिन, सहिए कहै छथिन मंगला बौआ। अरे जखन औरत के बच्चा, एक औरत जब बच्चा के जन्म दैत रहै छै ने, तखन भगवाने घरसँ लौटै छै उ, है ना? ताहि दुआरे देखै छथिन एगो औरतके जन्मास होय बेरमे 10-10 गो महिला रहै छै, तैयो नहि सम्हरि पबै छै, केकरो जान चलि जाइ छै, किछु भऽ जाइ छै। की बौआ? बहुत सारा बात छै ने। तखन मर्दावा की करतै ओहि औरत के बीचमे? दर्द औरते आँय? समझ सके, मर्द जीवन में न समझ सकैए। ओहे ने। अहाँ पंडीजी रे, नाव की से रखल बुझलियै? जेतै बच्चा के? जेकरा जाय दह, जेना होतै तेना। आँय, की कहलियै? बंटी देखियौ यौ, ओकरा बाबा से नहीं मैच करे के चाही हमर बेटा के नाव। ओकरा बाप से ना मैच करियौ आ ढोरबा नाव है तऽ ढोरबा के नाव से मैच करियौ। घंटी के हिसाब से अहाँ बंटी ओरा कऽ देलियै, बंटी नाव नहीं रखबै। जय सबसे सुन नीक ना होतौ जे बौआ। संठी नाम जय। धरबी। अच्छा राखू राखू राखू। बंठी कला धरबी। बाते बात के पहले हुए दियो बच्चा तकर बाद। हाय की बात है मंगला, की की बात कहै है? की अरे कहै की सुनी? बात रहते, एकरा जाय दही तो अपना जनानी के नहीं हर। बुझ ये सब तैयारी अब तक कर रहल छियै, तो तैयारी लहिरा तू कथी जाए। करबही? धिया पुता से तू ही सब कुछ करबही? हैं, महिला के बात महिले बुझ सके। एकरा जाय दी नहिरा में, एकर भाई भौजाई है, बहिन है, माय है, सब एकरा देखभाल। हँ, मर्दबा की बुझै छै, मर्दबा की बुझै छै? पहिला बच्चा छौ, बुझली? हाँ। ओनाहितो कते कष्ट से कते दिक्कत से एकरा धिया पुता हेतै जे उहे जानतै। पहिला गाय होइ छै, पहिला माय होइ, बड़ा दिक्कत होइ छै धिया पुता जन्माबै में। तऽ ओतऽ रहतै तऽ ओकर जिम्मेवारी रहतै, जच्चा बच्चाके कुछो होतै तऽ ओकर टेंशन रहतै। आ यहाँ अगर रहतै आ कुछो जे भऽ गेलो, चाहे जच्चेके चाहे बच्चेके, तऽ ओकर जिम्मेवारी दुनू बाप बेटा फँसि जेबही, बुझली? लोक नहिरा पहिला बच्चा होला किया पठबै है? ताकि नीके लाले वहाँ पर भऽ जाए, बढ़िआँ से बच्चाके सेवा सत्कार होय, बढ़िआँ से बच्चाके तेल मालिश कर। आ बच्चाके मालिश तू करबही, काजर बिजर तू लगेबही, कते दिन लगेबही? बोझा। तू कमेबही कटेबही कि घरमे तू रे रहबही? तू ही ना भरि गांव के लोग कहै ई बात हमरा। तऽ सही ना कहै हो, तू दुनू बाप बेटा जिद बच्चा भेल जन्म छी। लिए हम बियते हमर बौ आ छाती फटे गांव के लोग के। सएह तऽ छाती सएह फटै के बुझी, बात नहि सएह है। बुझी। देखियौ मंगला बौआ सही कहि रहल यऽ। अगर कोइ घुरती औरत नहि रहतै, अहाँ चलि जेबै दोकानी किछो आनै लए, चाहे बाबूजी चलि जेथिन कन्हू किछो लए, अगर हम मरि जायब तऽ फिर कोन कनिया यहाँ लेबै? आँय, ताहि दुआरे ओतऽ ठीक है, यहाँ के सब कुछ अपन माय है ना, तो जाओ अहाँ लहिरा लहिरा जाओ, लेकिन छठियार में बजेबै तऽ हम बाप बेटा नहीं देबै। की की भेलै? बाबू? की भेलै? कोई ओतै जाब हम। कोई रस्सी जे जाए लेकिन ऐठल नहीं जाए, गानि फटे तऽ फटे लेकिन पोजीशन नहीं घटे। तेरे दुनू बाप नहि, बेटा है। हम सब ओते व्यवस्था करै छियै, व्यवस्था ताहि करै पर छियै। भरोसा नहि है, छै। कथी व्यवस्था? सबटा एकर माय कहि रहल छै। हैं? माल जाल है। खर्चा ओहे के माय करतै छोड़ि देब। छठियार में। हम सब एक रुपैआ नहि। अगर हम मरि जेबै धिया पुता होइत घुरती हाँ। तऽ या फेर कोनो देखियौ। नारी नोकसानी हेतै तऽ तेहन हमर माय बाप छै जेकरा दुनू बाप बेटा के दालक छोड़ा। अब हम कथी कहू? हम तऽ कहबे कर छै तऽ बाप बेटा दुनू मानबे नहीं करते, नहीं जाओ। अपने- नहीं रोकै छी, अहाँ जाउ ना, जाओ जाओ, कोनो बात नहीं। हमरा सबके जब भेलू नहीं है तऽ जाओ अहाँ लहिरा। वैल्यू के कोनो बात बाबू जा दहा। जा दिअ। चल जेबै नहि तऽ ठीक छै, तैयारी कऽ लिअ। जाओ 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 जाओ। बाप रे। जे आदमी बात के नहीं बुझतै ओकरा हम तू की कऽ सकै छह? किछु नहि कऽ सकै। अपन मन है जे मन से करतै। एकटा रुपैआ, एकटा रुपैआ मांगतौ तऽ नहि दिहा, बुझलियै किया ना? देबै? हाँ। हम चाली अपना गांव में उद्गार करती, हाँ। लोग सबके भोज खुआबती। अब जाके हम जाई ससुर में भोज खुअबियै ससुर के लोग के। ओ दोकानदार के मना कऽ दियै रुपैआ दऽ कऽ। हम मना कऽ दह। हैं? मना कऽ दह। आबै छी। हाँ, रुपैआ 500 देने छी तऽ डरा डोरा वो ब्लेड नहीं लिए के है आ करुआ तेल के शीशी। जा मना कऽ दह, मना कऽ दह।